तऽ फेर दोसर स्कूल सबमे केला नहि समुदाय चाहै छी की लगैए अहाँके चूँकि मनोविज्ञान तऽ आखिर हेतै ने एना पढ़ैत छै देखियौ एकटा बात की छै जे हम प्रधानाध्यापक संघ के सेहो प्रदेश अध्यक्ष अच्छा विभिन्न फैक्टर छै विद्यालय सबके संगमे आब के डेट मे हरेक शिक्षक के ई नहि इच्छा छै जे नहि छै हम नहि पढ़ायब शिक्षक कतौ चोरी नहि करऽ चाहलकै अच्छा चोरी ओहिठाम ओकरा करऽ के सिखायल जाइ छै अच्छा चाहे हेड सर आ ओहिठामके व्यवस्थापकीय पक्ष यदि हेड सर विद्यालयमे नहि रहतै हेड सर क्लासमे जायसँ डरेतै तऽ शिक्षक कैला ओहिठाम काम करतै हेड सर अपने अगर विद्यालयमे बैसथिन तऽ हमरा बुझाइए जे विद्यालयके 90% समस्या ओहिठाम सॉर्ट आउट हेतै दोसर बात जे समिति बनबऽ कालमे जे बच्चा विद्यालयमे नहि पढ़ै छै ओहि बच्चाके अभिभावकके अगर हम प्रश्रय देबै तऽ निश्चित रूपसँ ओहिठाम राजनीतिक चल खेल हेतै अच्छा आइ हमर बच्चा ओहिठाम पढ़ै छलए तऽ हमरा ई छलए जे हमरा ई घंटी लीजर नहि हुए या हमर शिक्षकके बच्चा पढ़ै छै तऽ ओकरो ई ध्येय रहै छै जे हमर बच्चा एहिठाम नहि हमर घंटी लीजर नहि हुए मगर जिनकर बच्चा नहि पढ़ै छै आ ओ अगर समितिके अध्यक्ष छथिन तऽ हुनका इसकुल बन्द रहलै तैयो आ खुललै तैयो तऽ हुनका कोनो अर्थ नहि छै जी जी तऽ ताहि लऽ कऽ ग्राउंडमे जे छै से उतरि कऽ हमरा सबके जे छै से काम करतै तऽ हमरा नहि बुझाइ जे सामुदायिक विद्यालयमे बच्चाके विद्यार्थीके कमी हेतै आ शिक्षक नहि पढ़बऽके मानसिकतामे हमरा नहि बुझाइ जे 10% शिक्षक हेतै।